लिअ अहाँ आरके हम जलखै नेने आयब हेतै लिअ हम पठा दै छी सुकना भैया गो हाँ गो पहले जल खा कखनी ले के एतै गो टाइम हेतौ तब ने कमती में 11 12 बज जेतौ जलखै में ए 11 12 बज जेतौ आरो अपना घर में हम जलखै देबऽ आ साँझ के भात 8 बजे खाइ छियै अपना घर में हाँ तऽ 8 बजे खाइ छौ तऽ ई गिरहत के भेलऽ तऽ गिरहत के भेला तऽ खा लेले तो ही खाली रूल टाइम में तोरा बाते करे खाना बनतै बाते नाश्ता बनतै बाते तोरा आरके सबटा जे गिरहत के बिगाड़ि देने छौ केना गिरहत बिगड़ल छै गिरहत केना बिगड़ल छै ले कहू तऽ आ गिरहत केना के बिगड़ल छै गिरहत के पेट नहि छै ओ 8 बजे चाय नाश्ता नहि खाइ छै 8 बजे चाय नाश्ता जन जे आबै छै 9 10 बजे से बात छै ने 9 10 बजे एलियै यौ आँय अखन कतेक टाइम भेलै यौ 9 तऽ बजल हेतै 9 बजलै यौ हाँ तऽ 9 बजे एलै जलखै की कहै छै जन सब एलै भात तात खा कऽ आबै छै भैया गिरहत लग तऽ 10 11 बजबे करतऽ भैया सुन ने हाँ बोलो कहलियो जे अथी मड़ुआ रोटी के एको दिना नहि देतौ गो मड़ुआ आब उपजै छै कतऽ एना कर ने बोल मड़ुआ जे छै से अपने आरके बरू चंदा लगा कऽ हाँ धान चौकी खड़ छै उखड़बे ने करै छै गो धाने जखा बीट भए गेल छै हो खड़ के कह तऽ एते मजबूत खड़ छै तब मजबूत से पैसा नहि लेबही ई गिरहत सनकले रहि जेतै ने 500 600 बोनि दै छियै तऽ कहीं भेलै आ सुन ने भैया हाँ आइ साँझमे लेकिन हमरा कनिए दारू पिया दिअ हाँ हाँ हेतै हेतै नहि कोनो बात दारू जे नहि पिया देबही भैया तऽ हम जे छै से काम करै लए सब दिना नहि एबो तोरा संग हेतै हेतै दारू कोन एहन भारी बात छियै आ हमर माय तोरा दारुओ पिए नहि ने दै छै रे जे बाप रे 5 बेर के कहलो रे गजा भांग दारू नहि पिह जेना पियैत रहै छै हम आ लगैत रहै छै हमरा माइए के अपना खेतमे ओते खर छै तैठिना जे छै से कोइ नहि ध्यान दै छै मायके कहलियै तऽ माय कहलकै कि जे भैयाके कहि गा भैयाके कहलियै भैया कहै छै नहि जेबै रे नहि जेबै हम खर तर कमबै लए जाइ छियै देखै छियै ने कहै छियै भैया की कहै छै बाप रे अखनी तऽ हमरा घोंघा हाथे काटि दे अपन खेत की कमेतै कहलकै तऽ कहलकै कि जे हमरा बोखार लगल छै माय कहलकै जे रौ रामलाल जो अपन खेत कमबै लए तऽ कहलकै बोखार लगल छै आ देखू हैया गाय घाट वालीमे आयल छै हैया कमबै लए रामलाल भैया एगो आ के छी रे यहाँ छियै तोर किरदानी यहाँ भेलो नी अपन खेतमे जे छै से खर जाकक जाक छै ततऽ तोहे नहि कमेलही नहि कमबै लए गेलही माय कहलको तऽ तोरा बड खराब लागलो आ गाय घाट वाली कथी दै छौ तोरा जे तोहे एकरामे चलि एली कमबै लए मैं हरदम कहैत रहै जे पैसे नहि कमबै छै पैसे नहि कमबै छै तऽ एलियै या पैसा कमबै ले तोरा कथी ले झड़की उठै छै आ रे 10टा जन जे अपना खेतमे लगेबै तऽ ओकरा पैसा नहि दिअ पड़तै हाँ तऽ मैं देतै तू जो ने हमर मैं मैं का पैसा कमा के देबै जो ए तेहन होशियार छी ने लेनी के देनी एना से कमा ओना से दही हाँ तऽ से मैं के कहबी कि हमरे कहै तऽ अपना आरके अगर 3 मास दिन रहतियै 3 गोरा रहतियै कमेतियै तऽ भए नहि जतियै 2 दिनमे हमरा देखी एहिठिना पाठ नहि पढ़ा चलि जो भैया देखी गो ई छोड़ा डिस्टर्ब करे जो डिस्टर्ब करै छियै नीक बात कहने से जाइ छियै मायके कहबै अरे जो कहि दिए आइए तोरा नहि भेंट कर देलको बाप बड़े कहि दिए जे रामलाल कबे नहि कर जे कमेबे नहि कर जे धान कमबै ले आयल छी तऽ धान कमबै लए अपनामे कमेती 2 दिन तक धान नहि जतियै नहि अपनामे नहि कमेबै आब हँ नहि कमेबै आब खाली लोकके धान कमेबै पैसा मुठिया मुठिया माय के देबै आ रामलाल कहतै माय के सुख बैठ कऽ खो सब बात हम बुझै छियै बुझली ने गाय घाट वाली तोरा पढ़ा लिखा के एते टिल कए देनो छै ए, गाय घाट वाली जेना डिग्री पढ़ने छै हमर जेना औंठे छाप छै डिग्री पढ़नो छै की दै छौ मिला के तोरा जे तोहे ओकरा में आबै छै जलखै दै छै कलो दै छै राति दै छै बेरहट दै जाइ छै छियै बीड़ी सुपारी दै छै जाइ छियै माय के बोला के लाबै छियै सब बुझी कहियो पैसा नहि रहै छै तऽ जेबीमे कऽ 10 टका दै छै ए, बाप रे खूब देतो बोखार लगल रहै छौ तऽ एकटा गोटी तऽ माइए के आनि के लाबि दै छौ आ बाप दै छौ ओइ कीड़ी पीड़ी छोड़ा रे जो अपन काम कर कखनी एलै जन आ कते कमेने छै खेतमे आ नहि कमेने छै थाह नहि छै की करै छै भाषण छोड़ै छै कि खेत कमबै छै जाकऽ देखै छियै कने लगमे नहि तऽ जाले जनके नहि घोड़की पर चढ़ल रहै तारे जन सब एहन ठेकर छै आइ काल्हिके सुनबे नहि करैत रहै छै। रोपि देबो। हँ, रोपि दे। ये कोने करै छै लाइट भुक भुक बिझाई छै अन्हरिया हाय प्यार तुझे कर लो भैया गो। लिए हाँ। मरिया यहाँ के गीत गाबै छै, अहाँके खेत कमबै लए पठेने छी कि गीत गाबै लए? अहीं गीत गाबै तऽ जन सब की करतै? ए! हम तऽ अहाँके विश्वास केने छी, लेकिन यहाँ हमरा नहि लगै छै यहाँ विश्वास के लायक छी। और तेरी मुंह गीत गाबै छै, हाथ तऽ चलते नहि रहै छै कि नहि भैया गो? चलै छै। खर पर ध्यान दियौ ने, देखै छियै धान से नमहर खर खा गेल छै। कमेबै तब ने, ओ धान मेका खर हटतै तऽ धान गोछा कऽ छुटतै। ए गोछा के जे छुटतै तऽ खाद देबै तब ने। तऽ खाद देबै तब यहाँ कमेबै तब ने। आ कथी कहै छै, अखनी आब हन कए बजे एलियै अहाँ गए? 8:30 बजे। 8:30 बजे एलियै। दोहरान कमा रहल छियै ये। ए एक हरिया तऽ जेना लगै छै भेले नहि छै। अहाँ सबके सौंसे देखै छी कोला खेत घासे घास छै एकदम से। कोना जे घासे घास? देखी तऽ कते घास छै। अरे घास छै तब तऽ दोहरान करे लगलियै ने भैया गो। हँ। दोहरान क्या रहल छी मलकान, टेंशन नहि लिअ ने। हाथ नहि चलैए रामलाल अहाँके, कने हाथ चलाबू, देह हिलाबू, बुझलियै ने, तब टका हैत, नहि तऽ टका नहि देब हम दै बखत नहि नहि घिघरी कटाबी अहाँके। हाथ चले ना सा देह हिले ना सा खल उगड़ी छै, खल में जोर लगबऽ पड़ी। तऽ जोर लगा कऽ उखाड़ियौ ने। तऽ तऽ उखाड़े दै छियै। तब कहै छै जाले जन पर नहि एकदम से ठोठिया कऽ धरही ताले जन सब सुनबे नहि करैत रहै छै की। हँ, ईमानदारी पूर्वक काम कए दै छी से बुझै छै। ईमानदारी पूर्वक अखनी ईमानदारी पूर्वक अहाँ केने रहतै तऽ हमर ई कोला खतम भऽ गेल ए रहतै। बोका बजल नहि जा। हँ। काम नहि करै छै, बैठल छै ने। बड बजै छै तऽ। सएह तऽ बजै छै तऽ एकरा हमरा आदमी बिचारमे बड छोड़िए बजै छै तऽ मन होइए छोड़ि छाड़ि कऽ चलि जाइ। तऽ छोड़ि छाड़ि के चलि जेबै तऽ दोसर जन नहि छै। धमकी नहि दियौ गिरहत के, बुझलियै ने? आइ काल्हि गिरहत के जमाना धमकी नहि, खराब एकटा छै। जेतै तऽ दोसर एतै आ दोसर जेतै तऽ तेसर एतै। एहि माय गे, हैया देखी, हैया रामलाल भैया के तू कहली तऽ केहन कहलको, हम नहि जेबो कमबै लए। हैया देखी गाय घाट वाली में कमबै लए एल छौ हैया। अरे दिल लगुआ, दिल लगुआ, अरे हमरा खेत में भरि भरि छाबा के खर खर छै ऊपर में, धान छै तर में। नहीं, नहीं। कतऽ आयल छी दिल लगुआ रौद में मरे लए तू? तू काम करल ने 1200 टका हेतै, अरे तू कर ने रे। तोहर हमर गप राखतौ, ओकरा जे छै से गाय घाट वाली रोटी में घी लगा के दै छै तऽ एतो ने कमबै लए ओकरा ने। एगो लोगो देख। रोटी में घी लगा कऽ गौ हमर धान भासल जाइ छै, खर बेगर मरै छै, जन नहि भेटै छै। 600 टका रोज दै छै जन के जल आ कहै जे छली रामलाल नहि कमबै छै, नहि कमबै छै, तैं एलियै ये कमबै लए आ टका लए कऽ साँझ खिना तोरा दलमा मे कऽ देबो। अपन खेत नहि सोहाय छौ? नहि, नहि सोहाय छै, आब कमेबै तब ने सोहेतै। देखो देखी कखनी से लहा लोड छै रे। कखनी से कमबै मार छै, मार जन के तखनी खर से देखी आबै देखी छै। हौसला नहि जाइ छै अपना खेत ये माय छियै हमर, रामलाल भैया के माय। देखी हमर धानो के धान चल। देलकै देखी। ए गाय घाट वाली से हमरा कम खेत पथार रे, हम जन लगबा के करै छियै, एकटा जन नहि भेटै छै। तकर लाज छौ एकरा? एकरा तोरा छौ ने? तोरा छौ ने? तोरा तोरा छौ। कते लाज छौ रे? हमरा छै लाज तब ने माय के लाबलियै बोला अपना कऽ। भरि हमर गाम खेत में ताकि से निकलू एलियै रे, कखनी एलही रे? हमर खेत में से कखनी? निकलू यहाँ। सबेर घड़ी। हमर खेत में से निकलू, हमर धान धान हाँ तऽ पैसा ला। पैसा कथी के पैसा देम? बाहर आबि के बात करू। हमर धान में अहाँके भाइयो अहाँके चल भाइयो घुसलियै धान चल धान। निकल रे दिन लगुआ रो, निकल। हमरा हमरा खेत तऽ ओतऽ ने कम हमरा खेत में सोरे सोरे जन रे दिन लगुआ। आ तोरा ई की खियाना छौ पैसा एकरा मिश्री? ए बुढ़िया, की खियेने छियै? बे बेफालतू बात नहि बात। अग्नि देली तऽ जल खइयो ने खियलकै तऽ की खियलकै? बाबू गो ए खेत में आबिते छै अखनी आ जलखै खिया देबै? जलखै होइ छै 11-12 बजे। 11-12 बजे होइ छै जलखै? दू बेर अग्नि खा चुकल रहे जी। न, 8:30 बजे एबे करबै। जे जे चप्पल जे जे कहतौ गाय घाट वाली से से करतौ। ई नीक बात कहबो तऽ हमरा मारे ने छुटतो। कथी के पैसा? खेत कमाओ ने तब जा पैसा। की जन जेतै 12-2 नहि बजे लेबै हम। लेली। आधा दिन कमे ने छै तऽ पैसा लेबै ने। पैसा दै छियै एक बुझी ने, एक दुपहरिया कमबै छै लोग। अब एक दुपहरिया भए गेलै, आब कते टाइम छै? ल पैसा ल। कथी के पैसा? खेत कमाओ ने पैसा दे। मुँह भेला सुतनी से मैं गए तोरा के जो बुझली 2 घंटा हम काम करके पैसा लाइए के। एगो नहि गो बाबू, चल घर चल। एगो लोग की कहतै हमरा खेत आ तू कहत रहे कि नहि कमबै छै तऽ। ए तऽ अपना खेत में चल ने कमबै अखनी लए। जे लए जाइ छै ओकरा ना सुनो ये। बक की ये करबै? ये चल घर चल। आय आय रामलाल ना चल सुन। घटिया देबो हम। हमर खेत में अखनी जे हमर खेत जे कोला ओहिना रहि जेतै। तीनटा जन छलै, अखनी नहि कमायल हेतै तऽ हम खाद केना के छिटबै? तोरा सारा हमर देवाल देखल छलौ जन हाँ। जन हो जाइ छै। जेबै तब तब ने हम कहियो घर से जान उठा के लाबलियै ओकरा। कहियो आइ अपना कमाबै खेतमे छै। गेल हेतै हाथ कहियो। में लगाने का हाथ में लगाने का की कते मियाँ जान क्या क्या दै छै सोरे सोरे हिंदी देखी, खेत में हिंदी बोलै की छै। करलकै ए? एखन ए ओ डबली छोड़ा के का? नहीं मारी से कह दै छौ नीक उ तऽ बात। उ जेबो कर आइ अपना घर में जे लतिया जान, छौ आबै छै कहिया हमर से खेत जान कमाबै ले, भेली, जान आँय? बनि के आँय कहिया से बाप जान का में ठेकान गेली नहि छौ तोरा बर्रे छलाइट भूख भूख देखी, देखी। मिठाई सब अनहरिया आ प्यार तोरा करबो एकरे निर्लज कहै छै तब निर्लज खेना रहै छै किछो निर्लज एकरे कहै छै एहने पैसा लोक लो ये पैसा लो कथी के पैसा ये ओए आधा दिन कमेले पैसा ले लो पूरे दिन कमाम तऽ पैसा दाम आधा दिन के पैसा नहि दै छै हमे ना गे तू जो बुझली हम पूरे दिन कमा खा ले, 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 चल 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 तऽ अपन खेत कमेबै की लोग खड़ में बात करै आ दिना से खड़ नोच के देखी हम पथार आ में दिना जादा से तू ई नहि कहि सकै छी जे रामलाल कमबै नहि छै अपना में अपन करबी में ने काम। कमेबऽ पड़तौ ने चल ने हम तोरा दू कमबै के मतलब छै भेला नहि लऽ जेबै। कमबै के मतलब भेलै जे पैसा कमा के आनै छी ताहि खातिर तू बजै छलै ई तऽ देखलकै ई छौड़ा गौ कते खड़ भेड़िया देने छै यहाँ के कमाउ, जल खाइ ले नहि आबै छै, जल खाइ पठा दै कफन छै। नहि पिनबै हम चपल ले ना अरे गे रे बुझै छी चपल नीक ले बात जे कहलहुँ, कमबै छै से ओ देखै छियै कहलकै जे अपने मन से 12 बजे जल खैने नहि आब आ ई पेट पोसा कऽ कोन पेट पोसा कऽ कहिया लाइब जान देने में छै। जाइ छै जान में तऽ के खटे वाला कहलकौ लोग हम छै जेबो चल तोहर खेत कहिया कमा अपनो दै लोग छियौ। सोचै छै रामलाल हमर जान में जाइ छै अहाँ से अपना खेत- खेत में हम अहाँ जान से के खेत हमरा काटै कोनो छै कम छै। छियै तऽ कथी हमरा कथी कम छै अहाँ लग जाइ छी मांगै ले ओए छै एकरा से कम छै अपना कम छै तऽ कथी भेलै अपन कमान ई पहिले तऽ तब गाममे जन में के कमेबै बेटा के लाबै तऽ ओकरा से नाम हमर पैसा का कमैला पैसा ने कमै रामलाल हमरा पैसा के पूछे छै गाय घाट की बाली का गाड़िए पछाड़ी करबे तभी हमरा पैसा दे। पैसा तऽ आइ दए ला, हेबे देखली, लाज हेलो। हम धनिक बनि गेलहुँ छै हमर रामलाल नौकरी जागीर कमबै लए कतहु ध्यान नहि दै छै की कहलियै धान कमबै लए लोकके जान माँ चल घर चल ये पैसा हमर ले आबिए धान कमाओ ने तब पैसा देम कथी के पैसा फोकट में पैसा घरमे आबै छै डनियाबो तोरा गोबर खसुआ ककरा लाबि लेलियै उठा के हमरा तऽ विश्वास छलै चुप तू कटे कथी के कनी लोग सोचियो के कथी के सोचबै ओ कहल के धान कमेबो तब ने हम बोला के लऽ लियै आँय अखनी हमर खेत ओहि नंगे रहि जेतै हम ठेकेदारी लेना छौ ठिकेदारी लेना अहाँ नहि लेने छलियै अहाँके बेटा लेने छलै ए, हमर भैया के तू खटेनहार तोरा से कोनो खेत हमरा कह ऐ, कम नहि छै तऽ एहिना नहि एलौ जन बनि के कम 10 कट्ठा के एकेटा कोला छै हमरा 10 कट्ठा के नहि, हमर 50 बीघा छै छौ ओते बात कोना करै छौ छी, बात 50 करै बीघा? छी। ओने छै ई जते हम लाल देखै छी भैया सब सनक हमरे लोक के ई छै। जान ई बना भट्ठा देखै छी ओते 5 दूर में कट्ठा हमरे खेत छै। छै आ बड़ी मलकान गिरह 5 कट्ठा तोहर मुँहो देख के रहै छौ अखने हमरा चल देखे हमर चकला सब रोडे चकला देखै छौ चकला देख दे बेटा के रहतियो ना चकला तऽ लोक मने कमाइ ले एतियो कमाइ लए आयल आ नहि बुझा ककरो बेटा नहि बुझै